नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी मिथिला। हम प्रभाकर मिश्रा मिथिला दौड़ के यूट्यूब चैनल में अपने सबका स्वागत करै छी। आइ हम बात करब मैथिली भाषा के सुप्रसिद्ध गायक मिथिला के सुपरस्टार विकास झा के बारे में। ओहिसँ पहिले विकास झा किछु कहऽ चाहै छै तऽ विकास जी। नमस्कार, प्रणाम, सब गोटे के हम गोर लगै छी। हम छी अहाँ सबके विकास झा। सब्सक्राइब करू मिथिला दौड़ यूट्यूब चैनल के, घंटी के निशान के दबाओ सबटा नवका वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। मूलतः मधुबनी जिला अंतर्गत बेनीपट्टी अनुमंडल के सिमरी गामक निवासी मिथिलाक सुप्रसिद्ध गायक विकास झा के मिथिलांचल के बूढ़ जुआन बच्चा माने सब वर्गक लोक हिनक आवाज के प्रशंसक छथि। सिमरी गामक उतवारी टोल निवासी शिवनारायण झा के मध्यम वर्गीय परिवार में जन्मल विकास के बचपने से गीत संगीत में बहुते रुचि छलनि। अपन गामक उच्च विद्यालय से मैट्रिक आ भारती मंडन कॉलेज रहिका से बी कॉम के शिक्षा लेबे वाला विकास झा शुरुआत में गामक कीर्तन आ नाटकक मंच पर गीत गाबै छलथि। धीरे धीरे विकास के गीतक चर्चा लोक सभक मुँह से होमय लागल। विकास झा 1994 ईस्वी में दिल्ली आबि गेला। नौकरी चाकरी से समय भेटनि तऽ स्टेज सब पर गीत सेहो गाबै छलथि। किछु दिनक बाद हिनक विवाह भऽ गेलनि। हिनकर पत्नी के संगीत में बेसी अभिरुचि देखेलनि आ ओ हिनका से एहि क्षेत्र में प्रोफेशनल बनि उतरबाक आग्रह केलनि आ संगे संगे हिनका वास्ते गीत सब सेहो लिखय लगली। तैं गीतकारक रूप में रानी विकास के नाम से सेहो देखने हेबनि। जॉनी ठलना जी व्यावसायिक रूप गायकी के अपनाबी हिनका चांस सब सेहो खूब भेटे लगलनि आ ओहि क्रम में 1997 ईस्वी में मैथिली के चर्चित गायक मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र जी के संपर्क में एला आ हिनका संगे कतौ कतौ प्रोग्राम सब में आबै जाय लगला। हिनकर पहिल एल्बम 1999 में आयल परदेसी भऽ गेलो नामसँ, जे नीलम कैसेटसँ रिकॉर्ड भेल छल। बादमे बनारस घरानाक चंद्रभाल मिश्र जीसँ, मिथिलेश सिंह जी आदि गुरु सबसँ सेहो सिखबाक अवसर भेटलनि। एक दिन विकास जी मैथिली गीतक रिकॉर्डिंग करैत रहथि तऽ एक गोट हरियाणवी फिल्मक निर्देशक दिनेश कौशिक के हिनका आवाजमे उदित नारायण जी के झलक बुझेलनि आ हिनका ऑफर केलनि आ फिल्म दुश्मनी की आग में गीत गेबाक अवसर देलनि। तकरा बाद हरियाणवी फिल्म 12 बीघा जमीन, गोली, पगड़ी आदि में सेहो गेबाक अवसर भेटलनि। ओहि क्रम में हिंदी फिल्म आ विज्ञापन जगत से जुड़ला आ किछु निर्माता लोकनिक संपर्क में एला आ अवसर देलनि, जेनाकि हिनकर गाओल जिंगल सोनाली ट्रैक्टर वास्ते, भारत सरकार द्वारा अल्पसंख्यक आयोग वास्ते, केंद्रीय भंडारण निगम वास्ते, शिक्षा मंत्रालय वास्ते, जल संसाधन मंत्रालय वास्ते, स्वरोजगार योजना वास्ते, इंडियन ऑयल वास्ते, दूरदर्शन पर प्रसारित सीरियल कोपल के टाइटल सॉन्ग, जी टीवी पर प्रसारित भऽ चुकल सीरियल हम लेंगे जन्म दोबारा के title song, Hindi film love intention में बतौर संगीत निर्देशक आ गायक आदि के रूप में अवसर भेटलनि। आइ विकास झा मैथिली गीत संगीत क्षेत्र के चर्चित चेहरा छथि। संगे संग भोजपुरी, नेपाली, हिंदी संगे 9 भाषा में दर्जनों एल्बम गाबि चुकल छथि। विकास झा एखन धरि सौतीनक बेटी, हाफ मर्डर, सिनुरक मोल अनमोल, प्रेम प्रतिज्ञा, राधा संग मोहन, सजन घर जेबै कोना आदि मैथिली फिल्म वास्ते अपन स्वर दऽ चुकल छथि। फिल्म में अभिनय करबाक बात करी तऽ भोजपुरी फिल्म पैसा नाच नचाबेला, मैथिली फिल्म मीत हमर जन्म जन्म के आ लव you दुल्हिन में अभिनेता किरदार निभा चुकल छथि। अगर ई हमर प्रस्तुति अहाँ सबके नीक लागल तऽ लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। जय मिथिला, जय मैथिली।